रखलू पंचायती? हम रखलो हन अजय कुमार। ओ अहाँ रखलिए? हाँ। चलू की बात है कन? की बात छै? सामने में देखे रहल छियै तैयो बता दो रहल छौ की बात छै। हां हां बतेबै त हम त अकेले एकरा लिए काफी छियै। देखियो देखियो बतेबै तब न बुझबै हम सब। ई हमर बहिन भेल। हां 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 ठीक छै। आ ई जे मर्दावा बनल ये कलुट्ठा, हां एकर बियाह भेल छै, उ ललकी साड़ी वाली जे एकर बहू छै, बुझ गेलियै? हां हां आ तब ई मर्दावा बियाह भेला के बावजूदो हमरा बहिन के साथ गलत केलक हन। गलत केलकै? हम गलत केली? हां अहाँ के बहिन अपने गलत। हां चुप। अब ये तो हम अजय हाथ फोड़ देबो, सीधा फोड़ देबो अभी हम। अजय बाबू ते दुआर हम पंचायती बैठलियो जे सब गाछी में यहाँ के बहिन फोन क के हमरा बजे फोन क कु बजे ने हो। शर्म भ गेलै। शांत रह, देख देबो तोरा ज्यादा होल झोल बात बात ले हम। केन भारी तोरा बजे छै, लाज शरम नै भेल? शांत रहियो। हम त शांते छियै, ते दुआर त पंचायती बैठेलो हन, नै त एकरा त हम एकरा एहन कतेक मसल दै छियै। ई बात नै बाजल जाय है पंचायती में, बुझलियै? अरे त हम नै पंच के पैसा के अहाँ ई बात बाजि रहल। अरे त एकरा समझाबू ना। समझाबिते छियै अखन, रुक जाओ। की अहाँ के तो हाथ रहते की अहाँ एनाहिते बैठल रहतियै रे? अरे उहे दुआरे ने लेलियै। अहाँ एनाहिते बैठल रहतियै। अरे निर्णय करबै ने यौ। हां त निर्णय करू ना। पंच कथी ला बैसलियै? हां त निर्णय करू ना। आ ज्यादा अथी देखबै त हम ककरो नै मानै छियै, सीधा हिला के राखि दे पूरा। पंच जे बैठलियै फैसले करे दुआरे। हां त भाई फैसला करू। हां दूसरा पक्ष से सुनियो। ये सरकार गलती की केलियै? हम खाली प्यारे न केलियै। आय आ प्यार त दुनिया जान के लोग सब कर रही है। त प्यार खाना कोनो गलत बात है? है पतितहा, तोरा एको रति लाश लहाज नै भेलौ? हैं जब तोरा बियाह भेल छलो तब एहि लड़की के साथे तू एहन काम किया केलही? कोन काम? कोन काम हम केलियै? आय देखियो यौ, देखियो मौसम भाई, देखियो देख रहल छियै एना बात है ई। पंच के सामने में तू झूठ बाजबे, तोर गलती है ना बीबी छै। ए बता दियो रे हां सीधा लड़की के साथ दू थोपी दियो न ओकरा। नहीं मारे जइयो। नहीं किया मारे जइयो, ये नहीं किया मारे जइयो। अपना घर में बहन बेटी नहीं है? हां तोरा पता है के नहीं मारे जइयो। भऽ गेलै कथी के हमरा कमी केलिए? हमे कर फुटा के अरे के लगल काम केली रे। हैं बता दे लड़की के जिंदगी तू बर्बाद कर देली। बता दे ओकरा जो के साथ पूछियो ये बात। हां हैं ई तोर गलती भेलो ना, कांच कुमार लड़की के साथ एहन बात केलिए? हैं आ जे की बियाह भेल छै, हैं ई एकर भाई देख रहल छियै। अच्छा बौआ शांत रह, होते अकरो निर्णय गलती होते हम देख रहल छियो। बस ओइ लड़की के साथ की कैल जाय? हैं कांच कुमार लड़की के अहाँ मुंह देखाबै बतैयो त कतो बियाह हो शादी एकर भ सकै छै? हैं जुम्मे जुम्मे कहाँ तक बात फैल जाइ छै? उहे ना। हैं ई बियाह लड़की छै या अथी छै? की करबी बजी ना, की करबी? एकरे खानदान कथी खिया देल रहो, कथी कह देल रहो से चल गेली कुत्ता जका हुली की गेले। कथी के कमी करने रहे तू? दूगो बाल बच्चा के मुंह नहीं देखले। आई जे तोरा वो तो बेचारी के कियो त जिंदगी बर्बाद होते, लड़की के जिंदगी बर्बाद के ले बाज नहीं त एते काट के फेंक देबो सीधा। दे त अकरा से सुंदर त ओकर कन्या है अपने। हां बहुत सुंदर है। तब तू ओकरा छोड़ के तू ओ दोसर लड़की के बर्बाद जिंदगी केली? हैं ये तो हम बजा के कहां कुछ ओकरा केलियै? इज्जत के साथ तू खलवाड़ जरना तोड़ तोड़ के दै छलियै, ई अपना छिट्टा में रखै छलै। आ यह बीच में जे प्यार मोहब्बत भ गेलै, बेचारी रोज अबै छलै, रोज मुलाकात होइ छलै। आय तोरा अपना सोचे के चाही ना। हैं आ दुनू आदमी गाछी में बैठ के बतिया लेलियै त कोन गलती भ गेलै? आय रे कोन गलती केलियै? हां अजय बाबू एकर प्यार मोहब्बत के एते नाव आगे चलऽ लागलै जेकरा पेट में एकर बच्चा छै। देख लियो आ बुझ गेलियै? आ ई साला शादीशुदा भ के तब ई कांड करैया, प्यार करैया, प्यार खेलवाड़ छै जो। हैं तो लड़की के जिंदगी साफे बतैयो त केना एकर शादी बियाह हेतै? हैं के करतै एकरा शादी बियाह? सही बात, सही बात। आ तखन से अहाँ रथी के रहल छियै, बात कहुआ बनेने छी। मर खेत में जाबेला हमरा रे मस माय तरह कैसे बनिया लड़की के जिंदगी बर्बाद। कौन शादी बियाह करेगा इससे? कौन जवाब है जवाब आप लोग के पास? की केली रे, की केली? हे जाए की केली रे, की केली? इहे काम केली? हैं पूछ लियो नेता सीधा काट के बचबे लेतै। अच्छा बैठो सरपंच बाबू बैठो। गलती भ गेलै हमरे, गलती भ गेलै, गलती भ गेलै, गलती भ गेलै। अजय बाबू हम शांत छियै कहियो, हम शांत छियै। देख रहल छियै ते दुआर तहार के बजा देलो। फैसला होय छै नै त एकरा त हम चुट्टी जकाँ मसैल देबै सीधा। अच्छा अब की कैल जाय? अहाँ के लाज शरम नहीं भेल? अब की जाए ए अहाँ की अहाँ की अच्छा की दम कहै छथिन? अरे वो उचित बात हमर भाई गलती कैले तै हम सुन रहल छी। घर वाला भाई समरैया हाथ उठाबे टाइम नहीं लगत। नहीं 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 भाई समरैया, भाई ठीक है गलती कैले तै चुपचाप छी हम। भाई समरैया समाज का पैसा कहां आप आपस में झगड़ा करबै की? अरे आपस में झगड़ा अगर करे के रहते तकरा त हम कहबे केलो मसल देबे, दाया बाया खेल छै, चुटकी बजेबे मसला जेते, मसला जेते। मगर देख लिए भाई भाई छै प्रतिष्ठित आदमी, कनियो ठीक ठाक छै, ते दुआर जे छै हम कहलिए नहीं सरपंच आर के बजा के फैसला करवा दिए। ओहि के बाद अगर फैसला नहीं हेतै तब त हम अकेले काफी छियै ना। रे कुपतना रहा। अच्छा सब फैसला भ गेल। एहने काम करल जाय रे। हां अब आई लड़की के साथे तू बियाह क सकै छी? पूछियो पूछियो। अच्छा तोरा बियाह करा दियो ओहि लड़की से तो ओहि कन्या के की हाल हेतै से तैया नहीं सोचलकै रे। बियाह क के जकरो अन्ने हेतै न उहो त ककरो बेटिए बनि केहन बात कहै छथिन? बियाह केना करा देथिन? कोनो दोसरा उपाय करथिन ना, कोनो रास्ता त निकलबे करतै। दोसर कोन उपाय हेतै? जब अहाँ के ई मोह ध के रहैया त ई लड़की के जिंदगी बर्बाद भ जेतै। अब जब ई लड़की के जिंदगी बर्बाद नहीं होय देतै त हम खानदान बर्बाद कर देबै, तब कोई नहीं रहतै। ई तीनू में ककरो नहीं छोड़बै। अच्छा बौआ शांत रह, शांत बुझि गेलियै ना? हां शांत रहू। हम शांत छियै, फैसला करियो बढ़िया से, आ नहीं त हम त जानते छियै ना। चुपू ना, अहो के बहन के गलती रहल होइत। कोई अहाँ घर वाला त समरबे नहीं हमर करैया। त घर वाला नहीं है समरल, लेकिन अहाँ के बहन कहां समरल? अहाँ के बहन कहां समरल? नहीं यार जाय बाबू अहाँ के बहन कहां समरल? हां चुप चुप। ये बात सब कितना दिन से चल रहा है? कते दिन चलै छौ गे बताओ जल्दी। कितना दिन से? साल भर से ठीक है कहै छै। साल भर से मर्दाबा ने हमरा एकोटा रुपैया कौड़ी दैया न, नीक से हमरा बात करैया नहीं कुछो। हां आ जनी समय तनी से हमरा गाड़ी बात दैत रहे, कहै छी कि मर्दा के मन केला बैठ गेलैया। चलै छै या फैसला। हां कहू ना अहाँ सब। सरपंच बाबू कहीं ना कहीं बचा लेती, हमर जिंदगी बर्बाद भ जेतै एकर। हमरा घर वाला से बियाह क लेलकै त सरपंच बाबू एतबे नहीं दू दू गो बच्चा या हमरा सबके भविष्य बर्बाद भ जेतै। कोनो उपाय लगै? हमरा त समझे में नहीं आबै है ई केहन कुकरुम कइए लेलकै, हमरा त कुछ समझ में आबै है। ठीक है तैयो देखै छी। सरपंच बाबू फैसला एक तरफा नहीं होइके चाही, इधरो ध्यान दऽ के हो जेतै। सही सही हेतै, सही डिसीजन निकालियो, ई नहीं जे एक तरफा फैसला कऽ के निकल जाइयो। जे बात है कोन एहन केस गया, पहला बार आयल है एहन केस। अब सोचियो जे मर्दाबा के एगो बियाह भेले है उ मर्दाबा के काच कुमार लड़की से ओना करदानी करे के चाही। हां देखो तो केहन किरदानी केलकै। अहाँ सबके तो दिमागे ने काज करे, हमरा तो अपने ने काज कर रहा है। आब यार सोचे दिया शांति दिमाग से। की करिए नहीं करिए नहीं करिए सोचियो ने जल्दी सरपंच बाबू, की सोच रहल छियै 10 मिनट से? मौसो भाई अकरा दुनू के बियाहो जे करा दिए, लेकिन बेचारी के मुंह देख के हमरा दया आवे है बड। भगवान एकरा बियाह करा देबे त ओकर जिंदगी बर्बाद भ जेतै, ओकर घर उजड़ जेतै, आ ओकरा बियाह करा देबे त एकर जिंदगी बर्बाद भ जेतै। इहा ना की बुझलियै? दुनू त तेहने भ गेल। उ त कनी बियाहलो है, आई त ई बेचारी त और कांच कुमार है। एहन अकर कना जिंदगी बर्बाद करी। पहला बेर एले हन जे हमरा सबके किछ समझे नहीं आबै छै, उलझल है के। पहला बेर एहन केस देखलियै। कनिया देखियो फैसला हम उचित सुनायब, ओहिमे अहाँ सब राजी छियै तऽ ठीक छै, हम सुनबै छी। कहथिन ना सरपंच बाबू। नहीं राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हाँ अगर ओहि पर नहीं राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ जायत। हमर जिंदगी हिनकर झोली में यऽ, चाहथिन तऽ बचा देथिन आ नहीं तऽ बर्बाद कऽ देथिन। आब एके गो शर्त पर बचत अहाँके जिंदगी। अहाँके दियोर है के ना? दियोर दियोर के विवाह करा दियो लड़की से। ई नहीं भऽ सकै, ई नहीं भऽ सकै। किया नहीं हेतै? किया नहीं हेतै यौ? हमरा बैठो। आखिर देखियो गलत त अहाँके भाई के लखन ने। कुकरम त अहाँके भाई के भाई, कुकरम भाई करले गलती त ओकर सजाय हम भोगिए। नहीं सजा नहीं दै छियो, लड़की के जिंदगी बचा लियो। हां अगर अहाँ जीना चाहै छी हम तेहने बियाह करब ना लेकिन कह दियो ना हां कह दियो ना बुआ हमरो दिल में कोई और है की भेलै सरपंच बाबू फैसला हेतै कि अजय बाबू शांत रहू अहाँ। शांत रहो हम शांत इएह छियै कहि रहल छियै शांत रहो, शांत रहो। भऽ रहल हन शांत रहू देखियौ बौआ अहाँके भाई अब अकरा जे हिनका से करा दिए शादी तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बर्बाद भऽ जायत घर उजड़ि जायत अहाँके नीक लागत कनको नहि नीक लागत आ अकरा जे शादी नहि करबै छियै तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बचि जेतै जिंदगी बढ़िआँ बनि जेतै और आ अहाँ से शादी करा देबै तऽ अहाँके जिंदगी बढ़िआँ भऽ जायत ओहि लड़की आ के ओहि जिंदगी लड़की के बढ़िआँ से भऽ भऽ जेतै। जेतै बढ़िआँ घर के घर बसि जेतै लड़की के अगर जे ओना छोड़ि दै छियै तऽ कोइ नहि लड़की के पूछे वाला है कौन आइ के युग के बात कर रहल छी बौआ आइ के युग के बौआ हम अहाँ के हाथ जोड़ै छी आब अहाँ से अहाँके फैसला है करू नहीं बौआ एगो है छी जे जिंदगी हमर बचा सकै छी एहन बात नहि कहू ठीक छै अहाँ कहै छी तऽ ठीक ठीक छै कह लेबै हाँ कह लेथिन हे अजय बाबू अजय बाबू, हम की? सब फैसला सुना दै छी का कहियो की फैसला कर लिए जी अरे की कहू मौसो भाई अरे ई सब नहि लऽ के जेबै तऽ आजकल तऽ उएह देखै छै पंचायती में हाँ, से आजकल तऽ उएह चलि रहल है ताहि दुआरे हम सोचै छियै टटका टटकी फैसला सुनै है आ टटका टटकी विवाह हम कऽ हिनका बजलियै फैसला करै लए ई फैसला एक तरफा नहि सुनबै छथिन जे चलू। कानून फैसला होइ छै से सिंदूर पकड़ू बौआ एहि फैसला पर हाथ पहिले खोलू हाँ हम पूरा खुश छी अजय बाबू हाथ खोलू तऽ दुनू तू आ गया चल दुनू के हाथ खोलू अहाँ चल उठ आबू इधर आबू बताइए लियौ उठियौ उठाओ चलू साइड में हूँ साइड में आओ साइड में आ लिअ बौआ अहाँ सेनूर भरू चलू मांग भरू जल्दी सब भऽ गेल जो अले लगे जो जो यहाँ से चलो चलो खूब खुश रह जाओ बौआ जाओ घर ला जाओ जाओ अहाँ जाओ कन्या आओ जाओ।